टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक, जाहिसँ आनन्दित रहू। हमर भाई बहिन, प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जाति के लेल असक इजोत छथि, जे हमरा लोकनि हुनक दिस आशा के साथ देख रहल छी बा देख सकलहुँ हेँ। आजुक अध्ययन 4 अध्याय प्रभु यीशु मसीह के बड्ड महत्वपूर्ण सेवकाई के बखान कऽ रहल छथि। यह अध्याय के ऊपर आजुक दिन हमरा लोकनि अध्ययन बा मनन करब, अर्थात यूहन्ना के पोथी तेकर 4 अध्याय के 25 पद सँ लऽ कऽ 54 पद धरि। आजुक दिन यह अध्याय में देख रहल छी प्रभु यीशु मसीह कतेक महान छथि। वएह भविष्य के सब बात के जानै छथि। यूहन्ना के रचल पोथी 25 पद में देखै छी शास्त्री हुनका सँ बाजलथिन, हम तँ जानै छी कि मसीह जे ख्रिस्ट कहाबैत छथि आबऽ वाला छथि, तहन वएह औता तऽ हमरा सब बात के बता देथिन। सामरी स्त्री सेहो मसीह के आगमन के प्रतीक्षा में छलाह। आजुओ के दिन विश्वासी सब मसीह के पुनः आगमन के प्रतीक्षा में अपन नैन के बिछौने रहै छथि, मुदा किछु विश्वासी के हुनक आगमन के विचार सँ किछु परेशानी जकाँ होइत छनि। डॉक्टर मैगी बता रहल छथिन कि बरखों पूर्व इंग्लैंड के एकटा नास्तिक मनुष्य बाजै छलखिन कि हुनका परेशान करय वाला बात छलाह कि बाइबल सच भऽ सकै अछि आ मसीह फेर सँ आ सकै छथि। जँ एना भऽ जायत तँ हुनका डर छलनि कि वएह परेशानीमे पड़ि जयथिन। एना कहियौ कि निश्चय वएह संकटमे पड़ि जेताह। तहने वएह सामरी स्त्रीमे अब पैघ रुचि भेलनि आ हुनक मनमे लालसा उमड़ि पड़लनि, जँ हमरो सभ भाइ-बहिन हुनका ललसामे देखबनि तँ भेटता, जँ नहि देखबनि तँ नहि भेटता। तहन 26 पदमे देखै छी, प्रभुकेँ हमरा सभसँ कहैके लेल चाहै छथि, कहै छथिन, हम जे अहाँसँ बाजि रहल छी वएह हम थिकहुँ हेँ। एक दिन हुनका पर प्रकट कयल गेल कि वएह उद्धारकर्ताके ठीक सामने छलनि। यैह हम प्रश्न अछि, हमर भाइ-बहिन, जहाँ जे किछु छी, जहाँ भी छी, की अहाँ अपन उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह के सन्मुख छी? एक बेर प्रभु फेर सँ अहाँ वा हमरा सभ के मौका दै छथि। आत्मा आ सच्चाई सँ हुनका सन्मुख आबियौक। तहन यूहन्ना के पोथी तेकर 4 अध्याय के 27 पद सँ लऽ कऽ 29 पद धरि देख रहल छी। एतबे मे हुनक चेला आबि गेलनि आ अचंभा भऽ गेलाह कि वएह एकटा स्त्री सँ गप्प कऽ रहल छथिन। एतने केओ हुनका किछु नहि बाजला कि अहाँ की सोचै छी आ किएक लेल हुनका सँ अहाँ गप्प कऽ रहल छी? तहने वएह स्त्री अपन घैला छोड़ि कऽ अपन गाम मे चलि गेलाह आ लोक सभ केँ बाजलथिन, अहाँ सभ आउ, एकटा मनुखकेँ देखू जे हम कयलहुँ हेँ सभ किछु हमरा केँ बता देलथिन। की कही वएह तँ मसीह नहि छथि? वएह प्रभु यीशु मसीह मे विश्वास कयलथिन आ नगर मे जा कऽ हुनक समाचार सभ लोककेँ सुनलखिन। यहाँ पर ध्यान दिअ वाला बात अछि कि वएह स्त्री मे मानल जाइ छलखिन, मुदा वएह पुरखके समाचार सुनलखिन आ जिज्ञासा बस वएह प्रभु यीशु मसीहके देखऽ सेहो अयलखिन। आगाँ 30 पदमे अध्ययन करै छी कि मुदा वएह नगर गामसँ निकलि कऽ हुनका पास आबय लगलाह। तहने वएह हुनक गवाही सुनि कऽ आयल छलथिन। ई हमरा लेल बड्ड महत्वपूर्ण अछि। विश्वासके प्रमाण सेहो अछि। गवाही देनाइ आ आगाँ देखै छी 31 पदसँ लऽ कऽ 34 पद धरि। एतने मे हुनक चेला यीशु सँ विनती करय लगलाह कि, हे रब्बी, अहाँ किछु खा लियू। मुदा वैह हुनका सँ कहलनि, हमरा पास खाइ के लेल एहन भोजन अछि कि जकरा अहाँ सभ नहि जानैत छी। तब चेला सभ अपना सँ कहय लगलाह कि, केओ हुनका लेल किछु खाइ के लेल लेलहुँ हेँ? तखन यीशु हुनका सँ बजलाह, हमर भोजन वैह अछि कि अपन भेजऽवला के इच्छा के मुताबिक चलू आ हुनक काज के पूरा करू। तहन सामरिया सँ भऽ कऽ जाइ मे यीशु मसीह के उद्देश्य यैह छलनि कि पिता के इच्छा पूरा करी, अर्थात वैह स्त्री के उद्धार के मार्ग देखा दियनि। 35 पदसँ लऽ कऽ 38 पदमे हम सभ आबै छी कि अहाँ नहि कहै छी कि कटनी होबऽमे अभियो 4 मास धरि बचल अछि? देखू, हम अहाँसँ कहै छी, अपन आँखि उठा कऽ खेतके दिस देखू कि कटनीके लेल पकि गेल अछि आ काटऽवला मजूर मजूरी पाबै अछि आ अनन्त जीवनके लेल फल बटरैत अछि, जाहिसँ बाग करऽवला आ काटऽवला दुनू मिल कऽ आनन्द करथि। हम सभ एना कहावतमे कहै छी कि बोअऽवला कोइ आरो काटऽवला कोइ अछि। हम अहाँसँ खेत काटऽके लेल भेजलहुँ, जाहिमे अहाँ परिश्रम नहि कयलहुँ, आरो परिश्रम कयलहुँ आ जहाँ हुनक परिश्रमके फलमे भागीदारी भेलहुँ। ध्यान राखू कि ई घटनाके समय दिसंबर माह अछि आ फसल काटऽके समय अप्रैल अछि। तहन आजुक युग बीज बोअके अछि आ हम अपन रेडियो कार्यक्रम द्वारा बीज बोअ के काज कऽ रहल छी आ आशा करै छी कि कलीसिया ई फसलके काटथि। हमरा एकटा पादरी साहब बतौलथिन कि रेडियो कार्यक्रम के परिणामसँ हुनक कलीसिया के स्वरूप मे परिवर्तन भऽ गेलनि आ हुनक कलीसिया मे 100 से ज्यादा विश्वासी भाग लिअ लगलखिन। हमरा सभ अनेक विश्वासी के लिखल पत्र सेहो अबैत अछि आ वैह स्वतंत्र कलीसिया के सदस्य छथि आ वैह सभ खोजै छथि कि परमेश्वर के वचन के शिक्षा पाबऽ के लेल कतऽ जाऊं। एक पादरी साहब बतौलखिन कि वचनों के भूखल विश्वासी लोग हुनक कलीसिया में आबि गेलाह। एना कहियौ कि फसल केओ बाग करै छथि आ केओ कटनी करै छथि। यैह हमरा आनन्दके वचन अछि। यूहन्नाके पोथी 4 अध्यायके 29 पदमे आबै छी आ देख रहल छी औरो वएह नगरके बहुत सामरिया वएह स्त्रीके बजलाह सँ जे यैह गवाही देने छली कि सभ किछु जे हमर कयलहुँ हेँ हमराके बता दिअ। विश्वास कयलहुँ हेँ। ई दुराचारी स्त्रीके गवाहीके कारणे हुनका एतऽ एकटा बड़का भीड़ लागि गेल छलाह। तखन जहन ई सामरी हुनका पास अयलाह तऽ हुनकासँ प्रार्थना करय लगलाह कि हमरा ठाम रहू। तहन वैह 2 दिन धरि रहला आ हुनका वचनके कारणे औरो ढेर विश्वासी विश्वास कयलथि आ वैह स्त्रीसँ कहलथिन, अब हम अहाँके कहलासँ विश्वास नहि करब, किएकि हम जानि गेलहुँ हेँ कि सचमुचमे अहाँ जगतके उद्धारकर्ता थिकहुँ हेँ। ई वचनके अहाँ 40 पदसँ लऽ कऽ 42 पदमे अध्ययन कऽ सकै छी। आ कैसन अद्भुत दृश्य होइत जाहिमे जीवनके जलके पास अयलाह आ सेत-मेत पीलाह। अहाँके अपन प्यासऽ के ज्ञान तखने होत जखन अहाँ जानि लेब कि हमही पानि छी। यशायाह के पुस्तक बता रहल छथि 55 अध्याय के 1 पद में, आउ हमसब प्यासल लोक के पानि के पास जाउ। अर्थात प्रभु यीशु मसीह सेहो यैह नियंत्रण हमरा सबके देने छलखिन, जँ केओ प्यासल छी तऽ हमरा पास आउ आ पीउ। यैह जीवनक के जल सबके लेल अछि। मुदा जँ प्यास लागल अछि तहने ई वचनके अहाँ केओ अध्ययन अर्थात यूहन्ना के पोथी तेकर 7 अध्याय के 37 पद में देख सकलहुँ हेँ बा अध्ययन सेहो कऽ सकै छी। हमर भाई बहिन, देखियौ एहिठाम एकटा स्त्री के कारणे ढेर लोग प्रभु यीशु मसीह के लग में आबि गेलखिन। आजुओ के दिन एक गोटा के प्रभाव में आबि कऽ दोसर लोग प्रभु यीशु मसीह के ग्रहण करै छथि आ माता पिता के सेहो सहयोग सँ हुनक बेटा बेटी प्रभु के ग्रहण करै छथि। एना कहियौ कि केकरो अहाँ प्रभावित करनाइ नीक अछि, मुदा मसीह में हुनका पालनाइ व्यक्तिगत अनुभव में लनाइ बड्ड जरूरी बात अछि। तहन वैह सामरिया बजलाह कि हम तऽ अपने सुनि लेलहुँ आ जानै छी कि यैह सचमुच जगत के उद्धारकर्ता थिकहुँ हेँ। तहन प्रभु यीशु मसीह के दोसर चमत्कारो के देखै छी। राजा के कर्मचारी के पूतऽ के रोग सँ चंगा कयलथि। फेरू दोसर दिन के बाद वहाँ सँ चलि देलखिन गलील के दिस, किएकि यीशु अपन साक्षी देलखिन कि भविष्यवक्ता अपन देशो में आदर नहि पाबै छथि। जहन वएह गलील प्रदेश में अयलाह तऽ गलील आनन्द के साथ हुनका सँ भेंट कयलथिन। जतेक काज वएह यरूशलेम में पबनी के कालो में कयने छलाह तखने हुनका सभ के देखने छलाह, किएकि वएह सभ पबनी में गेल छलाह। तखने वएह फेरू गलील के काना में अयलाह, जहाँ पर पानी के दाखरस बनौने छलथिन। आ राजा के एकटा कर्मचारी छलनि तेकरा पुतऽ के जे कफरनूह में बीमार छलाह ओकरा नीक करबा के छलनि। ई वचनो के अहाँ यूहन्ना के पोथी तेकर 4 अध्याय के 43 पद सँ लऽ कऽ 46 पद में देख सकलहुँ हेँ। आ देखियौ यूहन्ना एहिठाम भौगोलिक स्थिति के कोना कऽ स्पष्ट उल्लेख कऽ रहल छथिन। तहन यीशु मसीह सामरिया सँ चलि कऽ गलील प्रदेश के क्षेत्र में आबि जाइ छथिन आ ओहिठाम के गलीली वासी अछि जे हुनका पर विश्वास कयलथिन, किएकि वएह सभ काना नगर के विवाहोत्सव में यीशु मसीह के चमत्कार के देखने छलाह। विशेष रूप सँ प्रभु यीशु मसीह काना में गेलाह, किएकि ओहिठाम एकटा सरकारी अधिकारी के हुनक प्रतीक्षा करै छलनि कि हुनक पुतऽ के देखथिन आ रोग सँ नीक भऽ जयथिन बा रोग सँ मुक्त भऽ जयताह। एहिठाम देखब यैह सुनि कऽ यीशु यहूदिया सँ गलील मे आबि गेलाह। हुनक नजीक गेलाह आ हुनका सँ प्रार्थना करय लगलाह कि चलि कऽ हमर पुतऽ केँ चंगा कऽ दियौ, किएकि वैह मुँह पर छलाह। अब देखियौ, एकटा पिता छथि जे अपन पुतऽ के लेल विश्वास के प्रदर्शन कऽ रहल छथि। ई अधिकारी के अपन पुतऽ के प्रभु यीशु मसीह के नजीक लाबऽ के चाही। हमर विचार में हमरा अपन मित्र आ परिजनों के यीशु के व्यक्तिगत अनुभव के बोध कराबऽ के जरूर चाही आ अपन विश्वासी जीवन के प्रकट करबा के जरूर चाही। मुदा हमर प्रार्थना अछि कि अहाँ केकरो प्रभाव में आ कऽ प्रभु के ग्रहण करू। हमर मित्र जँ अपन माता-पिता अछि तँ स्मरण राखू कि नीक होय या अधला, वएह अधिकारी प्रभु यीशु मसीह के नजीक अयलाह आ हुनक मरणहार पुतऽ के वएह रोग मुक्त कयलाह। यूहन्ना के पोथी तेकर 4 अध्याय के 48 पद सँ लऽ कऽ 50 पद मे हमसभ आबै छी। यीशु हुनका सँ कहलनि, जखन धरि अहाँ कोनो चिन्ह आ अद्भुत काजके नहि देखायब तखन धरि कदापि विश्वास नहि कऽ सकलहुँ। राजा के कर्मचारी हुनका सँ कहलनि, हे प्रभु, हमर पुतऽ के मृत्यु होबा सँ पहिले चलू। यीशु हुनका सँ कहला, अहाँ जाउ, अहाँ के पुत जीवित अछि। तहने वएह मनुख यीशु के बाजल गेलाह बातऽ के विश्वास कऽ कऽ चलि गेलाह आ विश्वास करय के लेल कोनो चिन्ह चमत्कार नहि खोजलथिन, किएकि हुनक विश्वास रहनि कि प्रभु यीशु मसीह हुनक पुत के रोग मुक्त प्रदान कऽ देथिन। तहन आशा अछि कि चंगा भेला पर वएह यीशु के उद्धार के बोधके जरूर करौने होथिन। तहन सामरी स्त्री बहुत पुरखके यीशु मसीह के साक्षात्कार करेने छलथिन आ एहन कोनो लोगके प्रभावित कऽ कऽ प्रभु यीशु मसीह के नजीक ला सकै छी जेकरा एहिठाम धरि केओ नहि लेने छथि। ओकरा पर केवल अहीं के प्रभाव भऽ सकै अछि, मुदा हुनका प्रभु यीशु मसीह सँ भेंट जरूर करा दियौक। वएह मार्ग मे जा रहल छलाह कि हुनक दास हुनका सँ आबि कऽ मिललाह आ कहला कि अहाँ के पुत जीवित अछि। हुनका सँ वएह पुछला कि कोन काल मे नीक होअए लागल। वएह हुनका सँ बजलाह, काल्हि सातमे घंटा मे हुनका जर खतम भऽ गेलनि। ई वचनके अहाँ 51 पदसँ लऽ कऽ 52 पदमे अध्ययन कऽ सकै छी। एना देखियौ कि वएह स्पष्ट नहि भऽ रहल अछि कि यूहन्ना कोन कालमे यैह प्रसंगमे कहि रहल छथि। रोमीके काल के अनुसार यह समय साँझ 7 बजे के छल। तहन अब हमसभ अंतिम पड़ाव के दिस देखै छी। तहने हुनक पिता के मालूम भ गेलनि कि वैह यैह घड़ी छल जाहि घड़ी यीशु हुनका सँ कहला, अहाँक पुत जीवित अछि। आ वैह और हुनक सभ घराना के लोको के विश्वास कयलथि। वैह दोसर आश्चर्यक्रम छलाह जे यीशु यहूदिया सँ गलील मे आ कऽ हुनका सभ के देखेलखिन। ई वचनो के अहाँ यूहन्ना के पोथी 4 अध्याय के 53 पद सँ लऽ कऽ 54 पद मे पढ़ि सकै छी। आ वैह मनुख अपन सम्पूर्ण कुटुम्ब कम्भिय के प्रभु यीशु मसीह के लेल प्रभावित कयलाह आ अपन व्यक्तिगत विश्वासो के प्रभु यीशु मसीह मे बनौने छलाह। यैह प्रभु यीशु मसीह के दोसर चिन्ह छल। हमर भाई बहिन, आजुक अध्ययन यैह ठाम समाप्त करबाक आज्ञा दियौक, किएक तँ जाय के काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीह के प्यार, प्रेम अहाँ के जीवन जिनगी में बनल रहैक। प्रभु के वचनो सँ अहाँ के आशीष भेटत। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।